साड़ीमे लिपटायल मिथिलाक नारीके शान अछि आ एकर हर धागामे मिथिलाक नारीके पहिचान अछि। नमस्कार दर्शकवृन्द, दर्शकवृन्द हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबरक कार्यक्रम रस्ते पैरेमे। दर्शकवृन्द, साड़ी आइके विशेष कार्यक्रम कहबै तऽ महिले सबके लेल अछि, मुदा जिन पुरुषो सबके पसंद देख सकै छथिन, किया तऽ यदि ओ सब अपन कनियाके लेल, अपन बहिनके लेल, अपन जे माँके लेल लेबऽ लेल चाहथिन तऽ ओ सब लऽ सकै छथिन, ओहि लए कोनो बात नहि छै। ओ सब देख सकै छथिन आ बेस जानकारी लऽ सकै छथिन कि हुनका सबके महिला सबके केहन साड़ी बेसी पसन्द अबै छै। तऽ जेनाकि साड़ी पहिरनाइ किनका नहि पसन्द छै, महिलाके हर महिलाके साड़ी पसन्द रहै छै, साड़ीसँ हुनकर विशेष याद जुड़ल रहै छै। तऽ आउ एतऽके व्यापारी सबसँ बातचीत करै छी। तऽ जेनाकि दर्शकबिन अखने अपने सब देख रहल छियै जे अखन साउनके महीना छै आ ग्राहको सबके आकर्षण अखन हरियरे साड़ी पर अछि, जेकि ग्राहक सब अखन देख रहल छथिन हरियरे साड़ी सब। अखनके विशेष कऽ साउनमे महादेवके कहल जाइ छै जे महादेवके हरियर रङ्गसँ बहुत प्रसन्न होइ छथिन, जेकि ओहिके कारण साउनमे हरियर रङ्ग बेसी पहिरल जाइ छै, बेसी पहिरल ओढ़ल जाइ छै, जाहिसँ कि अखन ग्राहक सब जे छथिन, महिला सब जे छथिन, हुनका सबके विशेष कऽ हरियर रङ्ग पर अखन बेसी आकर्षित भऽ रहल छथिन। ओ सब हरियरे रङ्गके साड़ियो सब अखन देख रहल छथिन, अपने सब तहिना देख सकै छियै। इम्हर लगो जे अखन हमरा संगे छथिन जलान वस्त्रालयके प्रोपराइटर प्रभु जलान जी, हुनकासँ किछु बातचीत करै छी। जी, एतऽ अपनेके अखनके जेना साउनके महीना छै तऽ लोक हरियरे साड़ी दिस बेसी आकर्षित होइत हैत ने? जी जी, बहुत अभी सबके हरियरे हरियाली छायके चाही सावनमे, एहि लेल सब हरियरे बेसी पसन्द करै छथिन। अच्छा, तऽ अपनहुके हम जाय लागी ऑरेंजो कलर लै छथिन, नारंगी कलर भी लै छथिन। अभी ज्यादातर जे ने नारंगी आओर हरा पर लोकके जे छै ने क्रेज छै बड़ बेसी। ए, बाबा धाम जायके लेल लोक एहिठामसँ लऽ जाइए? एहिसँ ठामसँ लऽ जाइ छै लोक। अच्छा, तऽ औरो जगहसँ लै छी, अहूठामसँ लै छी, औरो जगहसँ लै छी। जतऽसँ हुनका सबके सुविधा होइत हेतै ओतऽ ओतऽसँ लैत हेथिन ने। तऽ भी जेनाकि अखन सावन छै तऽ लोक बेसी हरियरे लै छै ने, तऽ अपने एहिठाम दोकानमे कोन कोन साड़ी सब राखने छी ओना? ये तऽ सब किसिमके रहै छै, कॉटनो साड़ी रहै छै, ऑर्गेन्जो रहै छै, प्योर सिल्क भी रहै छै, बनारसियो रहै छै जी, मेटा सिल्क भी रहै छै। अच्छा, तऽ अपनेके जेना अखन साउनके महीना छै तऽ लोकसब साड़ियो बेसी कीनैत हेथिन, पुरुषो सब अबैत हेथिन, महिलाओ सब अबैत हेथिन, तऽ अपनेके अखन भरि दिनमे जेना कते कस्टमर सब आबि जैतै? कोनो लिमिटेशन नहि रहै छै, कभी 10टा कस्टमर आबै छै, कभी 20टा आबै छै, कभी 50टा ग्राहक भोरे शाम तक आबै छथिन। अच्छा, अखन लिमिटेशन नहि छै कोनो, अखन ओकेजन छै ताहि दुआरे। हँ, अभी थोड़ा लेकिन कमे रहै छै, साउन भादोमे कस्टमरके फ्लो कम रहै छै। साउने भादोमे कम रहै छै। जी, अपने तऽ कते वर्षसँ बिजनेस कऽ रहल छियै? हमरा लगभग 50-51 साल भऽ गेलै। 50-51 सालसँ करै छियै? जी जी, हम 50-51 सालसँ बिजनेसमे छी। ए, जनकपुरे धाममे? हँ, जनकपुर हमर घरे छै, हमर जन्मस्थल जनकपुरे छलै। पहिले हमर बाबूजी करते रहन। हँ, ओकर बाद बाबूजीके बिजनेसके हम अगाड़ी बढ़ाके जा रहल छी। अच्छा, तऽ पुरखौलिए कहऽ पड़लै? ई पुरखौली पेशा भेलै हमरा सबके। अच्छा जी, तऽ अपनेके विचारमे की नीक लागि रहल, जेना अखन जे साड़ी सब बिकाबि रहल छै, बिजनेस ठीक होइ छै कि जॉब सब नीक होइ छै, की बुझाइए अपनेके? आरामके लागि जॉब निमन छै। जॉबमे आराम होइ छै? हँ, पैसा कमेबै तऽ अहाँके मेहनत करय पड़तै, एहिमे कोनो लिमिटेशन नहि रहै छै, कमो भऽ सकै छै। बहुत आदमी बहुतो पैसा कमाबै छै, कोइ नहियो कमाबै छै, कोइ घाटो लागि जाइ छै। जॉबमे एकटा की हइ ने परफेक्ट रहै छै, इतना तऽ हमरा भेटबे करतै, तऽ ओ ओहिमे फिक्स रहै छै, तऽ ओहिमे रिस्क नहि छै। व्यापारमे रिस्को छै। रिस्क तऽ होइ छै। हँ, तऽ रिस्क भैंस अगाड़ी आदमी बढ़ि सकै छै, नीचो जा सकै छै। हँ, सब आदमी ऊपरे नहि जाइ छै, कोइ नीचो जाइ छै, कोइ बहुत ऊपरो चलि जाइ छै। जकर जेहन मेहनत भेलै, जेहन भाग्य भेलै, ओहि हिसाबसँ लोक जाइ छै। अच्छा, ओ बिजनेसमे तऽ ऊपर नीचा तऽ ओहिना होइते रहै छै ने। तऽ जेना अपने जे बिजनेस कऽ रहल छियै, 50-51 सालसँ, जेना कहली कि कऽ रहल छियै, तऽ अपने ओ ताहि समयमे केहन रहै आ अखनके समयमे कते परिवर्तन भऽ गेल छै अपनेके विचारमे? ओहि समय भेराइटी बहुत कम रहलै ने, दू चारि टा भेराइटी रहलै आओर कस्टमरके फ्लो ज्यादे रहलै, फसल सब कम रहलै। हमरो स्टार्ट रहलै 4-5 टा कपड़ाके दोकान रहलै जनकपुरमे, अभी 400-500 दोकान भेलै। कस्टमर बढ़ि रहल छै लेकिन कस्टमर डिस्ट्रीब्यूटो भऽ रहल छै। जते भीड़ पहिले हमरा सबके यहाँ रहते रहलै, ओकर तुलनामे बहुत कम भऽ गेलै। नहि तऽ अखन कॉम्पिटिशन बेसी बढ़ि गेल छै, से बात ने। फसल बहुत बढ़ि गेलै ने, तऽ हर कस्टमर आब जिनका जहाँ सम्पर्क छै वही जाइ छथिन। हँ, तऽ कस्टमर बड़ा बड़ा बटा गेलै ने। अच्छा, तऽ जेना ई पहिने अपनेके कोन मतलब कहली जेना वेराइटी बेसी नहि रहै, तऽ पहिने कोन कोन वेराइटीके साड़ी सब अबैत रहै पहिलेके? पहिले तऽ कोनो भेराइटी नहि रहलै, मार्किन एते रहलै, वायल कपड़ा एते रहलै। तऽ कोइ बहुत बड़ा आदमी रहलै ने, पैसावला, ओहिपर जनकपुरमे प्रिंट होते रहलै, तऽ प्रिंट करवाके पहिनते रहलन ओसभ। तऽ ओसभ नमहर आदमी सबके निशानी रहलै। नमहर जे छै ने, आम आदमी सब मार्किन ओनाहिते पहिनते रहलै। 12-13 दिन 5 मीटर 6 मीटर थानमे से कटबेलकै, वएह मार्किन कपड़ा पहिन लेलकै। कोइ वायल ओहिसँ थोड़ा रिफाइन भेलै तऽ वायल कपड़ा पहिने लगलै। तऽ अच्छा अपने ज्यादे नहि रहलै। अच्छा, तऽ अपने साड़ी सब केम्हरसँ लबै छी? विशेष कऽ जेना बनारसी साड़ी सब होइ छै, आरो बहुतो रङ्गके वेराइटीके साड़ी सब होइ छै, तऽ केम्हरसँ लबै छी, मङ्गबबै छियै? मैक्सिमम साड़ी सब जे छै ने अहाँके इन्दौरसँ अबै छै, जयपुरसँ अबै छै, दिल्लीसँ अबै छै, सूरतसँ अबै छै, सब तरहसँ बनारससँ मङ्गबबै अबै छै। छियै? हँ। अच्छा, तऽ एहिमे साड़ी सब मात्र रखने छै कि आरो किछु सब छै? साड़ियो छै, सलवारो कुर्ता छै, लहंगा भी छै, वेडिंग लहंगा, वेडिंग साड़ी। लड़का सबके लागि सूटके कपड़ा भेलै, सफारी भेलै, पैंट शर्टके कपड़ा भेलै, कुर्ताके कपड़ा भेलै, ऑल भेराइटी हमरा लग रहै छै। अच्छा, तऽ जेना अपनेके विचारमे जनकपुरमे विशेष कऽ कोन व्यापार बेसी चलै छै? जनकपुर तऽ बेसी अभी अहाँके कम्प्यूटरके चलै छै, मोबाइलके चलै छै, टाइल्स मार्बलके चलै छै। एकरामे की छै ने, बाहर जाइके टेंडेंसी नहि छै। लेकिन आओर जे बिजनेस छै ने, कपड़ा भेलै, किराना भेलै, आजकल तऽ बिजलियोके सामान नहि छै, लोक इंडिया जाके ले अबै छै कस्टमके कारण जे छै ने, ओ इंडियो लोक जाइ छै। अच्छा, तऽ जेनाकि अखन जे भऽ गेल छै जे जतेक बिजनेसमैन छथिन, जेना कॉम्पिटिशन बढ़ल छै, तहिना लोक सोशल मीडिया प्लेटफॉर्मसँ डिजिटल मार्केटिंग सेहो कऽ रहल छथिन, तऽ अपनहु डिजिटल मार्केटिंगमे लागल छै कि केना? हम नहि करै छी डिजिटल मार्केटिंग। Digital. नहि, जे छै से अपना दोकान पर जे कस्टमर ओकरे डील केलहुँ। ए तऽ अपनेके कनि एहिसँ जे लॉस कनि नहि मतलब व्यापार profit- जादे बढ़ायके इच्छा नहि छै हमर। जे छै बस संतोषम परम सुखम। हँ, जे है काम चल रहल छै। अपने जे किनको गिफ्ट करैत हेबै साड़ी वा किनको नौतमे जे दैत हेबै साड़ी सब, तऽ कतऽ एहिठामसँ लबै छियै, लै छियै? ओ तऽ अपनो दोकान से देबे करबै, अपन दोसरा के ककरा लिए जाइ? और इतना भेराइटी छै तऽ लोग ये खोजे लागी अभी जलान वस्त्रालयमे, हम कथी लए खोजे लागी जेबै? एहिमे से देबै। अच्छा, आंटी पहिने आंटीके केना कतऽसँ गिफ्ट देने रहियै तऽ? आंटीके दोकानेमे से देले रहली। अच्छा, एहिठामसँ देने रहियै। जेनाकि हमसब देख रहल छी तखन, अच्छा जी, अपनेके नाम की भेलै? राजकुमार शाह। अच्छा, तऽ जी अपनेके तखनसँ देख रहल छी, हरियरे साड़ी देख रहल छियै, किनका लेल लऽ रहल छियै? परिवारके लेल। परिवारमे किनका लेल? मम्मीके लागि लै छी। मम्मीके लेल लेलियै। सोचलियै जे साउन महीना छै, हरियरे साड़ी मम्मीके गिफ्ट देल जाय ने। हँ। अच्छा, तऽ कोन साड़ी लेलियै? कोन नीक लागल है बेसी? ई। अच्छा, ई साड़ी लेलियै। आरो ठाम गेल छलियै की? गेल छलियै, मन पड़लै तऽ जलान बसामे लिए। तऽ अपने जे अखन एना भऽ गेल छै कि हरियरे लोक किएक लै छै, हरियरे साड़ी किया लै छै, या तऽ नारङ्गी सब अखन बेसी चलै छै ने, तऽ इएह सब किया लै छै अखन लोक बेसी? सावनके सबसँ उत्तम कलर छै हरियर, ताहिके लागि आदमी सब हरियरे साड़ी पहिनै छै। अच्छा, दोसर महीनामे कोन साड़ी सब गिफ्ट करै छियै? दोसर महीनामे विभिन्न कलरके कलर सब कोनो गिफ्ट कऽ देलियै, जे कहलक से आनि देलियै। अच्छा। ब्लैक कलर के बहुत लंबा काम है भाई। ब्लैक कलर के। जी, अपनेके नाम की भेलै? हमर नाम राकेश कुमार गुप्ता भेल। अच्छा। अपन दोकान राजदेवी, एगो दोकान राजदेवियो मंदिर लगन छै, एगो नया दोकान है, यानी सावनके उपलक्ष्यमे है ने दोकान खोली लमसम 2 महीना भेला। सावनके व्यापार है अभी करैके लेल बहुत अच्छा है के ग्रीन साड़ी भेल, वायरल वायरल साड़ी सब अभी तक निकलल है। अखन कोन बेसी वायरल साड़ी सब निकलल छै? वायरल साड़ी अखन में कहबै तऽ सावनके हिसाबसँ एगो इहो साड़ी चलल छै जे एहि दोकानमे बहुत मात्रामे बिक्री भेल है। आओर कहबै तऽ एगो इहो साड़ी चलल है जकरा लोग 3D sari कहै है। 3D sari, अच्छा। हाँ, इहो बहुत बिक रहल है। और ग्रीन साड़ी सब भी, बहुत प्रकारके साड़ी सब है, से सब खूब मात्रामे बिक रहल है। ई अपन प्रिंट भऽ गेल जे ई तऽ साड़ी नहि बुझा रहल, ई तऽ ई सूट कपड़ा थान बनाबे के के कपड़ा लेल छै ने, जे लड़की सब अपना ग्रीन सेट लगा के साड़ी बनेलक आ एकर सूट खाली बैसी कऽ के बनल। एहि कात अपन जर्जट कपड़ा भऽ गेल जे इहो खूब मात्रामे हरियर के सेट लगा के साड़ियो बनेलक, एकर कुर्तियो बनेलक, ब्लाउजो बनेलक, ओहि मात्रामे इहो बहुत खूब बिक रहल है। तऽ अभीके समयमे ठीक बिक्री है सावनके हिसाबसँ। सावने के लऽ कऽ बिक्री एते छै कि आरो किछु अवसर भऽ पावन सकैए? तिहारके हिसाबसँ एहन बिक्री व्यापार ठीके रहै है के लागी एहन पेठिया बाजार है। ओहि पेठिया बाजार पर की है कि बहुत प्रकारके आदमी अभी गाँवसँ, तऽ ओहि हिसाबसँ एहन कुछ ठीके व्यापार चलै। अच्छा, अपने लग हरियर साड़ी के बाइक आरो कोन कोन साड़ी सब रखै छै? तऽ साड़ी अपने बनारसियो साड़ी रखली, सूतियो साड़ी रखली, अरगंजो साड़ी रखली, आओर जे साड़ी सब वायरल भेल ओहि हिसाबसँ ओ साड़ी सब अपने दोकान पर लाके बेचली, जेकर मात्रामे खूब बढ़िआँ मात्रामे बिक्री रहै। अच्छा, अपने तऽ कते दिनसँ व्यापार कऽ रहल छियै? व्यापार तऽ हमर साड़ीके दोकान लमसम एहिठाम पेठिया बाजार पर तऽ लमसम 3 महीनासँ है, लेकिन ओहिसँ पहिले राजदेवी मंदिर लगन होलसेलो कारोबार अपन होइ छै सूती साड़ीके, तऽ ओहू अन व्यापार अच्छो होइ है। ओहि हिसाबसँ हम एगो दोकान रिटेलमे एगो स्टार्ट करलियै तऽ। अच्छा, अपने होलसेलो करै छी, फेर रिटेलोमे स्टार्ट केलियै ने, अब बिजनेस जेना बढ़ाबि रहल छै, तऽ पहिनेके आ अखनके परिवर्तन कतेक आयल अछि? दुनू जगह पर दुनू अच्छा है। दुनू जगहके जेना पहिने जे व्यापार करैत हेबै, पहिने जे व्यापार होइ छलै, अखन जे व्यापार भऽ रहल छै, ओहिमे कतेक परिवर्तन आयल अछि? होलसेलमे कुछ अभी अवस्था ओहन नहि है जेहन पहिले रहै, कैलाकि आदमी सब व्यापारी सब अपनो से खरीदारी चलि गेल बाहर खरीदे करे लागी, एहिठाम ओते खरीदारी नहि करलक। आ रिटेलमे तऽ है तऽ कुछ मुछ कस्टमर है तऽ एहिठाम आके अपने से खरीदारी करलक, तऽ ओहि मात्रामे तऽ होलसेल कुछ अभी गड़बड़ है आ रिटेल ठीक। अच्छा, अपने डिजिटल प्लेटफॉर्म पर सेहो छियै? ओते तऽ खासे नहि छियै, लेकिन टिकटॉक चली है अपनो दोकानके। अच्छा, ओहिसँ प्रचार प्रसार करै छियै? जी जी। अच्छा, तऽ अखन अपने लग की सूटो सब रखै छी? हरियरे सूट सब बेसी बिकाइ छै कि आरो किछु सब? सूटो बिकाइ छै, जेना देखियौ हरियर हरियर पैटर्नमे सूट सब अबै छै, इस प्रकारके भऽ गेलै, आओर सब है एहि प्रकारके, पूरा बंडले बंडल रहै छै, ई सब प्रकारके रहै। ई सावनके लागी रहै है साड़ी, सावनके लागी स्पेशल रहै है। अच्छा, बेसी साड़ी सब महिले सब कीनऽ लेल अबै छथिन कि पुरुषो सब अबै छथिन? पुरुष तऽ अपन परिवारके लागी अबै अबै है। छै। हँ, सूती साड़ी लऽ गेल। अभी जेना अभी तक घड़ी पबनी सब चालू भेलैए तऽ खूब अच्छा अच्छा पैटर्नमे अहाँ सूती साड़ी सब लेबेके है, समतोला कलरमे, रेड कलरमे, आओर कलर सब मिक्स कलरमे बहुत प्रकारके साड़ी अभी जे अपना पास भरपूर मात्रामे रहै है। अच्छा, अपने के बुझल है जे महिला सब साड़ी एते किया पसन्द करै छथिन? अब साड़ी तऽ सीजन हिसाबसँ तऽ सबके जरूरी पड़ै है, जेना अभी तऽ रक्षाबंधन चलि रहलै है ने, तऽ कोइ अपना दीदी बहिनके गिफ्ट करलक, कोइ अपन बहिनके करलक, अपन सब रिलेशनमे सबके लागी। ओ तऽ गिफ्ट के लेल ठीक छै, मतलब महिला के साड़ी एते पसन्द किया छै, अपने के बुझल अछि? साड़ी तऽ पहनावाके चीज ई सबके पसन्द पड़तै ने। तऽ ओ तऽ बहुतो कपड़ा सब छै पहनावा के चीज, तऽ सब साड़ी पसन्द के पड़ै एगो छै। अपन मिथिलामे जे पहनावा ओढ़ावा है तऽ ओहि हिसाबसँ साड़ीके बेसी लोक पसन्द करी। आ अपन सूटो सब है तऽ ओहो लड़की सब अपन मिथिलामे किनका अपन हिसाबसँ पहनलक, ओना बेचित तरीकासँ नहि पहनलक, ओहि हिसाबसँ सूटोके व्यापार बढ़िआँ रहै है, साड़ियोके व्यापार बढ़िआँ रहै है। अच्छा, अखन के समय अपने लग कते के कस्टमर सब आबि जाइत रहैया? आब कस्टमर कहबै तऽ जेना बाजारके दिन रहै है तऽ ओहि टाइम समयमे कुछ ज्यादे रहै है। अच्छा। ओने कि 2 आदमी से तऽ नहि होइत रही सम्हारल, तऽ 4 आदमीके जरूरी पड़ि सकी, लेकिन नया दुकान है, 2 आदमी से हैंडल करै छी, ओहन कोनो 5 आदमी 10 आदमीके जरूरी नहि है। जेनाकि अखने अपने सब देख रहल छियै जे साड़ी तऽ किनका पहिरऽमे नीक नहि लगै, विशेष कऽ महिला सबके, सबसँ विशेष तऽ लड़की सबके लेल जे पहिल बेर साड़ी पहिरने रहै छथिन ने, तऽ हुनकासँ पुछबै जे कतऽसँ पहिरने रहै छथिन, कोइ भी कहथिन आप अहाँके जे पहिल बेर ओ जखन साड़ी पहिरै छै ने कोनो भी लड़की, बहुत यादगार रहै छै, किया तऽ ओ अपन मम्मीके कबर्डमे सँ निकालि कऽ साड़ी पहिरै छै। पहिल साड़ी ओ अपन मम्मीएके पहिरने रहल, वा जे रहै छै केओ नानियोके अपन पहिरने हेथिन, केओ दादीके पहिरने हेथिन, मुदा पहिल बेर मम्मीएके पहिरल जाइ छै। कते स्पेशल होइ छै ने। बादमे जाकऽ पहिले बच्चा रहै छलहुँ हेँ, कहबै तऽ लड़की सबके बच्चेसँ नीक लगैत रहल। पहिले बच्चा रहै छलए तऽ ओढ़निए सब भऽ गेल, मम्मी सबके ओढ़नी सब ओढ़िकऽ ओहिके लपेट कऽ पहिरल जाइ छलै, खेलैत रहै छलैए, से सब होइ छलै। साड़ी पहिरऽ लेल अखन कोन महिलाके नीक नहि लगै छै? सबके एकटा साड़ी एहन पहिरन छै जे कतबो बहुत रङ्गके ड्रेस एलै, बहुत रङ्गके स्टाइल डिजाइन ट्रेंड सब अबै छै, मुदा साड़ी एकटा एहन पहिरन छै जेकि पौराणिक कालसँ चलि आयल छै, बहुत पहिनेसँ चलि आयल छै आ कहियो पुरान नहि भऽ सकै। भले ओकरा बहुत डिफरेंट डिफरेंट स्टाइलमे पहिरल जाइ छै, बहुत डिफरेंट तरीकासँ पहिरल जाइ छै, मुदा कहल जाय तऽ ओ कहियो पुरान नहि होइ छै साड़ी। जिन्दगीमे स्टाइल बहुत देखलहुँ, पार्टी ड्रेस जीन्स सब पहिरलहुँ, मुदा साड़ी पहिरने जखन शीशा देखलहुँ तखन तऽ हम अपने आपसँ प्रेममे पड़ि गेलहुँ। तहिना जे महिला सब रहै छथिन हुनका सबके जे साड़ी पहिरऽमे जे नीक लगै छै, हुनका सब किनको केओ हेथिन जिनका नहियो नीक लगैत हैत, मुदा बेसी कऽ सबके नीके लगै छै। तऽ आउ अपने सबसँ आरो देखै छी जे व्यापारी सबसँ बातचीत करै छी, आ जे कस्टमर सब हेथिन हुनको सब बुझै छी से ओ सब कोन साड़ी बेसी पसन्द करै छथिन, की सब होइ छै, आरो अहाँ सबके देखबै छी। नाम की अछि? संजीत कुमार शाह। अच्छा, अपने तऽ कते दिनसँ व्यापार कऽ रहल छियै? 8-9 साल से करीब। एहिठाम? अच्छा, के पहिने अखन कोन साड़ी सब बेसी बिका रहल है? इहे सब बिकाइ छै, वायरल साड़ी बेसी। ई साड़ी अखन वायरल छै ओहि दुआरे। आ साउन में इहे बिकायल कि आरो कोनो सब? इहे स्पेशल इहे चल रहल छै अभी तक। अच्छा, कते कस्टमर सब आबि जाइए अखन? अबे 5 गो 7 गो चलि आयल। तऽ अखन चले व्यापार नीक जकाँ? ठीके चले। अच्छा, सावने में बेसी होइ छै जे होइ छै भऽ रहल अछि कि आरो दोसर महीना सबमे भेल? आरो महीना में होइ ठीके ठीके। 12 मास होइत रहल? होइ, पूस के कनि गड़बड़ा रहल, यानी सब दिना ठीके ठीके रहल। पूस में किया गड़बड़ा जाइए? ओनाहिते जेना पूजा 25टा काम सब नहि चलल। अच्छा, ओतबे के लागल। ए जेना अखन बाहर देखै छी जे पानिओ सब पड़ि रहल छै, तऽ एहनमे कस्टमर सब बाहर निकलैत हैत कि? अबै अबैया? अबै। अच्छा, तऽ पूजा पाठ में कोन बेसी साड़ी सब बिकाइ छै? केहन केहन साड़ी सब रखै छी अहाँ एहने सब? सब बिका रहल है, वायरल साड़ी सब बेसी एहन सब। अखन इहे साड़ी सब रखने छी, आरो दोसर साड़ी सब रखने हेबै ने दुकान में? है डिजाइन सब, पूरा दुकान में डिजाइन डिजाइन टांगल। ओहि बेर जेना साउन में भेल रहै तहिना अहू बेर भऽ रहल है? हाँ, ओनाहिते भऽ रहल है। एहि बेर किछु चेंज नहि आयल? पहिने से बेसी बिकाइत हुए चाहे पहिले से कम? बेसी बिका रहल है। बेसी बिका रहल। बिका रहल, वायरल। अच्छा, अहाँके बुझल है जे महिला सबके साड़ी एते नीक किया लगै छै? लगै छै कि पेरे तऽ नहि रहतै मालूम, अच्छे लगैत होतै तब ने पेर रहल है। सूट से बेसी साड़ी के डिमांड कनि बेसी है बाजी। अच्छा, एहि बेर साड़ी के डिमांड बेसी छै, तऽ एना किया छै से बुझल लड़की है? उड़की सब पेर रहल छै, जेना जकर सबके शादी ब्याह भेल छै सेहो पेर रहल है, भेल सेहो पेर रहल है। तऽ शादी ब्याह तऽ सब बेर होइ छै, सब बेर किनै छथिन, मुदा एहि बेर लड़किए सब बेसी अहाँ जे कहलियै। लड़किए सब बेसी लगबै वायरल साड़ी अभी तक। अच्छा, लगबै छै तहूँ के व्यापार चलि रहल है ने? एकदम चल रहल है। आप अहाँके नाम की भेलै? पिंकी शाह। अच्छा, अपने कोन साड़ी सब किनलियै? ई वायरल साड़ी अभी तक चलल है, उहे साड़ी लेलियै। अच्छा, अहूँके इहे नीक लागल? हाँ, हमरो इहे नीक लागल ग, सब गोरा के देखै छी तऽ हमरो पेनह के मन केलक। अच्छा, अहाँके पता है जे वायरल किया भेल छै साड़ी? अब वायरल एहिके लऽ के भेलै, निभा तऽ पेनहे ओकरा देखलकै, ओकरा देह पर ठीक लगै, तऽ एहिके लऽ के सब गोरा देखी ही ओकर सब गोरा के पेनहे तऽ मालूम है अभी के रेंज में। अच्छा, कोनो अच्छा। साड़ी के एगो क्वालिटी चलल तऽ सब आदमी के मन भऽ गेल। अच्छा, टिकटॉकर सबके देख के ने। अच्छा, अहाँके साड़ी पहिरऽ लेल बेसी नीक लगैया कि सूट सब? हमरा दुनू सामान ठीक लगै है। बेसी कोन नीक लगैया? बेसी साड़ी ठीक लगै है। आब एना किया छै जे महिला सबके बेसी साड़िए नीक लगै छै? अभी मिथिला के पहचान है ई, यहाँ के सब दिन के संस्कृति है, ई हमरा अहाँके ई मिथिला पूराके ई संस्कारे हइ साड़ीके। हँ। ई पहचाने है। हम एतबे कहऽ चाहब। आरो आदमीके जे नया जमाना है, नया क्वालिटी है, जे जे आदमीके पसन्द पड़ै छै से करै है। सब आदमी सब रङ्गके लगबी सबके पसन्द होइ है। आ हमर पसन्द चाहब तहन हम घरमे या जेहन देखली ताहि हिसाबसँ काम कयली। ज्यादातर हम तऽ पबनी उबनी करै छी तऽ साड़िए लगेली। एहने आब कतहु औगताइमे गेली तऽ सूटो रखने छी, नहि रखने छी, ओहो लगा कऽ अयली, ओहो कयली, दुनू सामान यूज करै छी। ताहिके लऽ के अगर कोइ चाहबो करै है कि पबनी, कतेक गोटाके देखै छियै अभी सावन है तऽ बहुत बहुत आदमी रहै तऽ मन्दिर मन्दिर हमहूँ सब दिन जाइ छी तऽ सूटे पहिनके गेल। कहऽके तऽ मन होइत रहै कि सब गोटा साड़ी लगाके आउ चलू, कैला कि अपना सबके पहचान है, मिथिलाके पहचान है। आरो आरो जगह पर देखियौ तऽ इंडिया सबमे बहुत जे एहन बुझऽवला महिला है से आब अभी तऽ हमहूँ सूटो पहिनै छी तऽ अभी आदमी जे कहतै कि अपने तऽ सूट लगेने लगाउ, सूटो लगाउ, मगर एहन जे होइ मठ मन्दिर ई सब भगवानके जगहके साड़ी पहिन के जाउ आ सीधा साड़ी पहिनू तऽ आरो निमन है। ओ तऽ आरो नंबर वन मिथिलाके मिथिलाके पहचान है। हँ, ओ मिथिलाके पहिचान छै। जनकपुरके पहचान है। आब एते कहै छी आब। अच्छा, अहाँ मन्दिरमे कोन सा अथी खाली सब दिन हरियरे साड़ी पहिर कऽ गेली कि दोसरो दोसरो? सब रंगके साड़ी लगबै सब छी। सब रंगके साड़ी। हँ, सीजन आब अभी सावन है तऽ हरियर लगेली। विवाहसँ पहिनहु पहिरै छलियै? नहि नहि, विवाहसँ पहिने हम कहियो नहि साड़ी लगेने छी। कहियो लगेनही नहि छियै? नहि। आब एना होइ छै ने जे कते लड़कियो सबके लगाबऽ। हमरा शादीके 10 साल भऽ गेल हबऽ। 17-18 सालके रही तऽ हमर मम्मी शादी कऽ देलकै, नहि पढ़ उढ़ऽ देलकै। बहुते पढ़ऽ चाहली मगर नहि पढ़ऽ देलकै। आब गार्जियनोके अपन अपन मजबूरी होइ है। अच्छा, अहाँके पढ़ऽके इच्छा अहाँ नहि कहियो अथी कन्विंस करऽ खोजली जे पढ़ऽ दे कहि कऽ? पढ़ऽ दियैके लागिन ससुरारोमे कहलियै, 8के बोर्ड देने छी एग्जाम आ ते शादी भऽ गेलै तऽ आब कहलियै रखलियै बात तऽ नहि भेलै। तऽ आब जाहि हिसाबसँ चलऽके ताहि हिसाबसँ चलै छी, घर गृहस्थी सम्हालै छी, जे होइ हइ हमरा हाथसँ जतेक सकै छी ओतेक करै छी। आब अच्छा, सासुरमे जे नहि पढ़ऽ दै छथिन ओहिके लेल अहाँ अपन जे अहाँके पति हेथिन, अहाँके जे हस्बैंड हेथिन, हुनकासँ बात नहि केली जे आगाँ? किया तऽ अखन जे महिला लड़की सबके पढ़नाइयो बहुत नीक बात होइ छै। अखन बियाह भऽ गेलै तऽ कोनो बात नहि छै, लेकिन पढ़नाइयो जरूरी 10 सालमे हम देखै छी, मतलब हमरा शादीके लगभग 10 साल 10 साल भऽ गेल। अच्छा, तऽ 10 सालमे दुनिया कहाँ से कहाँ गेलै अलै। 6 महीनामे की होतै नहि होतै से आदमीके नहि ठेकान है कि चाहे हमरे मन कभी बदलतै की होतै से कोनो ठेकान नहि। आब हस्बैंड है तऽ आब समझमे अभी कि काश हमहूँ पढ़ने रहिती, चाहे हमर घरोवाली पढ़ने रहितै। तऽ आब बाल बच्चा है तऽ ओकरा सबके सोचै छी कि अच्छा पढ़ाइ लिखाइ होइ, अच्छा क्वालिटीसँ मतलब कि पूरा संस्कार दी बढ़िआँ। ई मिथिला नगरके मतलब कि कोनो एहन बेटा बेटीके बनाबी से मिथिलाके पहचान बने, एहि सोचमे छी। आब देखू भगवानके कृपा, माता जानकीके। अच्छा, अहाँके एहिठाम कोन कोन साड़ी नीक लागल? आब नीक अभी तऽ वायरल साड़ी है दोकानमे। आ दोसर कोन सब? फैशनो है, एगो साड़ी सब ठीक लगे है। अभी पूजाके लागिन धोती लेलियै, घरमे सत्यनारायण भगवानके पूजा रखने छी, ई धोती लेलियै। धोतियो सब लै छियै एखन? तऽ जेनाकि दर्शक बहिन अपने सब देख रहल छी जे हमसब अखन एकटा दुकानमे बैसल छी। साड़ी जतऽ कस्टमर सब देखियौ जे लऽ रहल छथिन, साड़ी सब कीन रहल छथिन। अखन जे जिनका सब पुछली से कहै छथिन जे अखन ई अंकल देखाबि रहल छथिन जे खाली इहे वायरल साड़ी चलि रहल छै, जे टिकटॉकर सब पहिर कऽ वायरल केने छथिन, जे वायरल भऽ रहल छै से साड़ी लोकसब अखन बेसी पसन्द कऽ रहल अइ। तऽ आउ जतऽके प्रोपराइटर छथिन ओ की कहै छथिन हुनकासँ बात करै छी। जी, अपनेके नाम की भेलै? जी, हमर नाम भेलै कौशल प्रसाद शाह। अच्छा, अपने एतऽ कते वर्षसँ व्यापार कऽ रहल छियै? हम लगभग अहाँके 29 सालसँ व्यापार करै छी। अच्छा, पहिने जकाँ व्यापार अखन होइ छै? ना, पहिले जकाँ कुछो नहि हौ। पहिले जकाँ मतलब पहिले जकाँ चारिओ आना नहि हौ। कैला कि पहिले जैसे अहाँके नेपाल रेलवे चलै छलै ने, तऽ भोरका ट्रेन जे अबै छलै तऽ हमसब 10 बजे तोरी हमसब जे है से बढ़िआँ व्यापार कऽ लै छलियै। अब एना हइ कि एक एते स्थिति खराब भऽ गेलै, शटर सबके भाड़ा एते एते बढ़ि गेलै ने, 30-30 हजार 40-40 हजार वाले शटरके भाड़ा लै हइ लोग। जे है से जे 2 पैसा कमाइ हइ ने, बुझू भरे भाड़ादारेके दऽ दै हइ। अभी तेहन भऽ गेलै। आब ओ हल्का फल्का जेना सीजन उजन रहल ने, जेना कोनो पबनी हइ, आब आब जेना अभी रक्षाबन्धन आबैवला हइ ने, फेर तीज अतै, ओहिमे की हइ 2-4 दिन 10 दिन हल्का फल्का बढ़िआँ चलै हइ। बाद बाँकी दोकानदार जे कहतै जे हम कमाके किछु कऽ लेब, आब किछो नहि होइवला हइ। अभी जेनाकि मानिके चलू वायरल साड़ी सब चलल है अभी, तऽ वायरलमे अहाँके कते क्वालिटीके चलल हइ। कम क्वालिटी रहै ताहिमे 150 फायदो भऽ जाइ, 200 फायदा भऽ जाइ, लेकिन जे ओरिजिनलवला साड़ी जे चलल हइ अइ मार्केटमे, अभी की हइ कि अहाँके व्यापारी सब जे हइ से सबमे एक कम्पटिशन भऽ गेलैए। एगो पीस पर 50 रुपया अबै तऽ बेच लैए। पूँजी कते लगै है? 1250 रुपया आ 1300 मे बिकाइ है। एते पूँजी लगाके मानिके चलू 50 रुपया कमौतै, ओहिसँ कुछो आदमीके पेट भरैवला है? एहिसँ बढ़िआँ हमसब एगो सूती साड़ी बेच लै छी, हमसब एगो 400 500 मे बेच लै छी हमसब, ओहिमे 100 रुपया फायदा भऽ जाइ है। लेकिन सिन्थेटिक साड़ीमे की अपना है फायदा, कम्पटिशनके बाजार है। नहि कहलियै, मानिके चलब उहे साड़ी जब भी ले लै है ओ 1000 रुपयाके साड़ी, ओकरा जाँचिके लिए लऽ लेलखिन बुझलियै। कोनो कोनो कस्टमर जे है से अहाँके 700 वला लऽ लै है, कहू अच्छा लगी तऽ तेना है कि ओहि वलामे 100 200 फायदा भऽ जाइ है, लेकिन ओरिजिनल वला जे है ने ई वला, ओहिमे अहाँके 50 रुपया बेसी फायदा नहि है। अच्छा, अखन बेसी इहे साड़ी सब कीनऽ लेल अबै छै कि कुर्तियो सब, सूटो सब लेल अबै छै? 100 मे अहाँके 95% कस्टमर जे अबै ने अहाँके, या वायरले साड़ीके अबै अभीके डेटमे। अभी अहाँके 15 दिन से हमसब इहे दोकान खाली बुझू इहे साड़ी खाली बेच इहे रहल। साड़ी कीनऽ अबै? खाली इहे, एहि साड़ी सबके पूछू नहि अबै, मतलब आब डेटमे धैले छियै 5 5 हजार, 7 7 हजार, 10 10 हजार से धैले छियै साड़ी, 10 हजारके रेंजमे साड़ी धैले छियै, ओहि सबके पूछू नहि अबै। अच्छा, कोन कोन साड़ी सब रखै छी अपने लग? कोन कोन साड़ी सब देखा देखा देखाउ ने। साड़ी जेना अभी अहाँके अभी जेना ट्रेंडिंगमे अहाँके बेसी वायरल है ने, ई भेलै अहाँके ओरिजिनल चीज भेलै। वायरलमे अहाँके ई पूरा टिकटॉकमे अभी पूरा छायल है, अहाँके एहिके डुप्लीकेटो बाजारमे निकालि देलै। ई भेलै अहाँके महिमा कम्पनीके ओरिजिनल साड़ी भेलै। ई साड़ी अगर एहि कम्पनीके कस्टमर अगर देखिके लेतै ने तऽ कहियो नहि ठकतै। ई भेलै अहाँके ओरिजिनल चीज भेलै, ई तऽ वायरलमे भऽ गेल। आ दोसरमे अहाँके एगो भी चलल छै अहाँके फैंसीमे अहाँके चलल छै ने अहाँके, अभी साड़ी बढ़िआँ बिक रहल है। अच्छा, नीचा उतारि। साड़ी सब अहाँके बढ़िआँ बिक रहल छै मार्केटके। कोनो कोनो 1% कस्टमर सब अबै है ने, ई साड़ी सब अभी अहाँके बेसी वायरल भऽ रहल है। इहो साड़ी वायरल भऽ रहल छै? हँ, ई बहुत बिका रहल है अहाँके। भोजपुरी फिल्मके एगो हीरोइनी जे हव अहाँके आम्रपाली दुबे जे हव, हाँ, ई साड़ी अहाँके पहिले उहे पहिनले छल। अच्छा। हाँ, तऽ ओ जहियासँ पहिनलकै ने तऽ साड़ी वायरल भऽ गेलै जी। तखन एहि सबके डिमांड छै बेसी मार्केटमे ने? हँ हँ, एहि सबके डिमांड है बेसी अभी तऽ अहाँके। बुझू ने कनि मनि एहि सबके नहि तऽ बेसी वायरल साड़ीके जी। आ अपने से तखन कहलियै जे अथी भाड़ा सब बेसी बढ़ाबि रहल छै, जते कमाइ नहि होइ छै ओते तऽ ओहिमे तिरा जाइ छै, तऽ ओहिके लेल की कऽ सकै छै आरो? अइए कुछो नहि, अइए जे है से 2-4 आदमी गाड़ी बढ़ी बोले लागी बोले है कि जैसे भाड़ा कम होय पड़लै, लेकिन अइए बाहरमे बोलि दै है, जब सामनेमे अबै है, घर पट्टी अबै तऽ केकरो बोली नहि निकलै है। कैला घरो पट्टी सबके अहाँके एगो सोचैके चाही कि जैसे लोक केना मैनेज करतै, की करतै। कैला आइ अभीके समयमे वही दोकानदारीसँ बाल बच्चाके पढ़बै लिखबै है, घरके खर्चा चलबै है। लेकिन यह की है कि घर पट्टी सबके अहाँके साल 2 साल बीतल नहि, कहलक रे 2000 बढ़ि जेतौ, 5000 बढ़ि जेतौ, तेना तेना बढ़बे करी, घटेके नामे नहि है। तेना होइ है कि अहाँके 2 साल पर अहाँके भरे बढ़बै घर पट्टी सब। अच्छा, अपने के बुझल है जे साउनमे लोग हरियरे साड़ी सब, हरियरे चीज लोग किया बेसी पसन्द करै छै? हरियर साड़ी एहि लेल पहिनै छै कि अहाँके देखू अहाँके सावनमे अहाँके वैसे शङ्कर भगवान जे है ने ओकरा जे है बेलपत्तर बेसी पसन्द पड़ै है कि ओहि लागि महिला सबके अहाँके देखबै अहाँके चूड़ियो जब बाजारमे जेबै तऽ हरा रङ्गके चूड़ी बेसी बिकाइ है, ताहिके लऽ के कपड़ो जे है ने अहाँके हरा रङ्गके बेसी अहाँके सोहागिन औरत सबके लागि बढ़िआँ लगै ओसब, ओ सबदार होइ ओसब। अच्छा, ओहि दुआरे लोग बेसी हरियरे पसन्द करै छै। हरा साड़ीके वएह अथी अहाँके अहाँके हरा साड़ी का से नहि बहुत दिनसँ मान्यता है। कैलाकि हमसब कहली ने बहुत दिनसँ दोकानदारी करै छी हमसब। पहिले हमसब फुटपाथमे छानिके बेचै छली, लेकिन अभीके रेटमे भगवान दयासँ अभी आब शटरमे कऽ रहल छी। शटरोमे भऽ गेल हमरा 20-22 साल भऽ गेल अहाँके। तऽ जेनाकि दर्शक बिन आइ देखली जे अपना सब महिला सबके साड़ी किनका लगाबऽ लेल पसन्द नहि छै। हर महिलाके, हर एज ग्रुपके महिला हुए, लड़की हुए, विवाहित हुए, जे छथिन हुनका सबके साड़ी लगेनाइ पसन्द अइ। आ जेनाकि अखने अपने सब देख रहल छी, जेना अखन साउनके महीना छै, ओना तऽ लोक दोसर दोसर भरि साल 12 मास किछु पसन्दके साड़ी सब किनैत हेथिन दोसरो कलरके, मुदा अखन जे साउनके महीना छै ओहिमे विशेष कऽ महिला सब वा बेसी कहलखिन, जेनाकि एतऽके जे व्यापारी सब छलखिन हेँ ओसब जेना कहलखिन हुनकर कहन मुताबिक तऽ एम्हर बेसी कऽ कऽ विशेष कऽ अखन हरियरे साड़ी सब किनै छथिन, नारङ्गी, ऑरेंज इएह सब कीनल जाइ छै अखन। तऽ जेनाकि दर्शक बहिन, यदि अपने सब सङ्ग एहन साड़ीसँ जुड़ल किछु ओहन विशेष याद हुए तऽ जरूर कमेंट कऽ हमरो सब सङ्ग साझा करब आ अहिना देखैत रहब मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सब साथ विदा लै छी। धन्यवाद।